हम बनीता लाल सब गोटे के नमस्कार करै छी। आइ हम एकटा एवोकाडो और बनाना के स्मूदी बनाबै छी। देखियौ, ई अपना सबके व्रत में पिए के लेल बहुत नीक होइ छै, एकदम हेल्दी, और व्रत में पियब तऽ पेट भरल रहै छै दिन भरि। ओकर लागि अपना सबके की की चाही से देखियौ। एकटा केरा, बनाना, एकटा एवोकाडो, मौध, हनी, एक ग्लास दूध, जते चाही एक ग्लास, आ ई दूध गाढ़ वाला चाही, फुल क्रीम दूध। ओकर बाद अखरोट, 6-7 टा अखरोट, कनि किशमिश, 2टा खजूर। ई सबके एहि मिक्सीमे धऽ के ब्लेंड करबै, पीसबै। सब चीजके काटि लेबै। एक केराके काटि लेलियै, एवोकाडोके छीलके काटि लेलियै। ओकर बाद एहिमे मिक्सीमे सबके धऽ देबै। केरा, दूधके मात्रा बढ़ा सकै छी, जए गोटेके लागि बनायब तते दऽ सकै छी। एहिमे एवोकाडो, एहिमे मौध, हनी, 2 चमचा, जते मीठ चाही ओहि अनुसार। एहिमे किशमिश, अखरोट, खजूर, छुआरा, तकर बाद दूध, ई सब चीज एहिमे धऽ देलियै। आब एकरा पीस लै छी नीकसँ। आओर अहाँ सबके ठण्डा चाही तऽ एहिमे आइस धऽ सकै छी, 4-5 टा आइस राखि। देखियौ, ई ब्लेंड करला पर पीसल पर एहन भेलै, एहन। एहन बनिके तैयार भेलै। एकरा अहाँ सब व्रतमे पी सकै छियै, ई बहुत नीक होइ छै, पियैयोमे बहुत नीक होइ छै। आओर दूधके मात्रा अपना अनुसार जए गोटेके चाही तते ऐड कऽ लेब। आओर केहन लागल से हमरा जरूर बतायब, देखके बतायब, बनायब अहूँ सब, पियब आ बतायब केहन लागल से। Thank you.